साँस ले जोरसँ। ई पेशेंटके हाथ नहि उठै छलै से समस्या छलै, अखनी ठीक भए गेल छै। हम अपन परिचय दए रहल छी। हम डॉक्टर गणेश कुमार शर्मा, ई Dhanraj Kala ortho neuro health home काली राजविराजमे ई क्लिनिक छै। ई क्लिनिक जे छै से हाथ जोड़नी नशा संबंधी समस्याके उपचार करैवला क्लिनिक छै, जे राजविराजमे मात्र एक जगह छै, जे माइक्रो स्टैंडके पश्चिम गलीमे पड़ै छै। एहि जगहपर बिना ऑपरेशन इलाज भए रहल छै हाथ जोड़नी नशा संबंधी बेरामी सबके। ओहिमे आब केहन केहन पेशेंट ठीक होइ छै, जकरा डाँड़ दुखबै छै, गर्दन दुखाइ छै, जकर नस चपा गेल छै, जेना लकबा, लकबेमे कोनो एक साइडके हाथ पैर नहि चलै छै तेहन पेशेंट, या दुनू साइड नहि चलि रहल छै तेहन बिरामी सब, ककरो मुँहे टेढ़ भए गेल छै ओहन पेशेंट सबके ठीक होइ छै। ठीक ब्रेन हेमरेज ओहनो पेशेंट सब देखै छियै। तकर बाद बाथ रोग सबमे आर्थराइटिस भेलै, जेना साइटिका, गठिया, बाथ, ओस्टियो आर्थराइटिस कहै छै, रोमेटॉइड आर्थराइटिस कहै छै। तकर बाद अन्य ज्वाइंट जोड़नी सब दुखा रहल छै ओहन बिरामी सबके इलाज होइ छै एहि जगह। जेना कोनो पेशेंट छै पोस्ट सर्जरी, ऑपरेशनके बादमे जे ककरो फिजियोथेरापी चाही ओहनो बिरामी सब एहि जगह आबै छै। तकर बाद शरीर झमझमेनाइ, शरीरमे लहर देनाइ, पोलैत रहै छै ओहन बिरामी सबके इलाज होइ छै। कोनो पेशेंट चल फिर करै लए नहि सकै छै, लोथ अवस्थामे रहै छै, शरीर हिलैत रहै छै, ओहन पेशेंट सबके इलाज होइ छै एहि जगह। तकर बाद ककरो बाँहि ऊपर नहि उठऽ दै छै, लोथ बच्चा रहै छै ओहन सबके इलाज। तकर बाद स्पाइनल कॉर्डके इंजुरीवला पेशेंट सब, जेना कतेकके डाँड़े टूटि गेल, डाँड़ टूटलाके बादमे दुनू पैर नहि चलै छै ओहन पेशेंट सबके इलाज एहि जगहपर होइ छै। तकर बाद कतेकके माथ दुखाइ छै, कपार दुखबैवला, छातीके दर्द, तकर बाद हाथ पैर टूटि गेल, टूटलाके बादमे जे बैंडेज करै छै, बैंडेजके फल्लाके जे रहै छै एकटा स्टिफनेस, जामपन, कड़ापन जे रहै छै ओहन सबके फ्री कराबै छै। तकर बाद खेलकूदके टाइममे जे चोट पटक लगल रहै छै ओहो बिरामी सबके एहिठाम इलाज होइ छै। तकर बाद जे बहुत ज्यादा मोटापा छै, मोटापन छै पेशेंटके, ओकर वजनो घटाबैवला काम करै छै एहि जगहपर। ई क्लिनिक आब सेवा सब हम कहि रहल छियै। सेवामे जेना बिरामी जाँच तथा परामर्श सेवा छै हमरा आरके, तकर बाद एडवांस फिजियोथेरापी सेवा छै, नर्सिंग सेवा छै, लैब तथा फार्मेसीके सेवा छै। लैबोमे एडवांस लैबके सुविधा छै एहि जगहपर, जेकि एतऽ जाँच हेतै तऽ दोसर जगह फरक नहि पड़तै तेहन सुविधा छै। तकर बाद IFT कहै छै, इंटरफेरेंशियल थेरापी, ओ मशीन छै। तकर बाद लेजर थेरापी, जेकि अहाँके सगरमाथा अञ्चलेमे पहिल बेर सप्तरी जिलाके राजविराज शहरमे लेजर मशीनसँ उपचार भए रहल छै दर्दके। तकर बाद ट्रैक्शनके सुविधा छै। ट्रैक्शनमे आब नस चपायल बिरामी सबके हमरा सबके सर्वाइकल या लम्बर ट्रैक्शनके सुविधा छै एहि जगहपर। तकर बाद शॉर्ट वेव डायथर्मी सेकैवला मशीनोके सुविधा छै। तकर बाद फिजियोथेरापी तथा रिहेबिलिटेशन सेवा, कोनो लकवावला पेशेंट छै ओहन सबके पुनः स्थापना भी करै छियै हमरा सबके। तकर बाद अल्ट्रासाउंड थेरापी सेवा, अल्ट्रासाउंड थेरापीमे आब दर्द ई पेन किलरके काम करै छै मशीन, अल्ट्रासाउंड मशीन छै। तकर बाद टेंस छै, अकुपंचर सेवा, अकुपंचरो अहाँके ई सगरमाथा अञ्चलमे पहिल बेर एहि जगहपर कए रहल छियै। हम पहिले भारतके राजीव गांधी यूनिवर्सिटीसँ पास करि कऽ काठमाण्डू आओर दमोलीसँ अनुभव प्राप्त छियै, अनि राजविराजमे 2 वर्ष कार्यरत छियै।